कहलियो कनिया। हाँ। लाबा खाइ ला लाबा। खाइला कथी दिन का खाइला? खाना सब ठीक गेल। अरे बा, हम खइबो नहीं कर लिया, खाना केना सटि गेलै? केहन बात करे छा कनिया? केहन बात बजी कन्या? बड़ नीक बात बजी कन्या। 12 बजे हिन घूम के अतै त कथी होटल है जो धन रहिए ते ते बना के हम। कनिया मजाक उजाक करे छा कि पहिने दिका? ये सर हम हिनका हम के बच्चा खस खाली खाए खाए करने रहिए। देख अपने खा लेलकै, हमरा लगी खाने नहीं है। अच्छा कोनो बात नहीं, ठीके है, हमरा लगी खाने नहीं है घर पे। हे भगवान, एहि छौड़ा के जाइ छियै कि जतऽ भेटतै ततै खबै। ई कनिया जे रहे हम की मुँह लगाउ। कक्का हौ हमहूँ जैती स्कूल, कनि कहथिन बाबूके बचबा रे बचबा रे बचबा रे बच। भैया कतऽ यौ? हाय राम ने कह न की बात भाई? नहीं बड़ टेंशन में बुझाइ छै, की बात कह न, कह न हमरा हल कऽ देबह। कथी तू हल कऽ देबी यौ? हमर बाबूके एते मानदान होइ घरमे, सब कोइ खाइ ला पूछे है, नहाय ला पूछे है, कपड़ा लत्ता ला पूछे है, आ हमर बाबू पूरा टोलमे डंका पीटे है कि हमर बेटा कुछो नहीं करैया। नहीं वो ने डंका पीट देते नहीं करत हो तब न बजित होता। कहाँ हमरा बाऊ और के बाऊ कहिए, कहाँ दोसर के बाऊ कही फना ई करिया ऊ करिया। तू नहीं कर छो तब न तोरा दिया तोरे कहियो। जिका सार लोको बजे, जेने लोक बजे तेने सार तू बजे छै की? दू भाई तऽ आब जे सही से हम बजबो करबो, गलत के हम सपोर्ट नहीं करै छी। ले ले गलत के सपोर्ट, मुँह पोछ घाम से केना ने केना होइयो मुँह। सार के हम गलत के तऽ हम टांग पर टांग धऽ के चीर दै छी एनी ओनी हमरा गाँव में होय तऽ। आब ओहि से नहीं होय तऽ सार के हम पागल कुत्ता से मुँह में हकबा दै छी तब जाके सही भेलू। देखै छियै। भेले भेले ला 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 भाई ला ला न नहीं गमछा। होती लास्ट में तऽ कथी करबै, हगाबी पड़तौ तोरो ने मुँह में। हम बाप के नहीं करबै तब न तोरे आर के कहला से भऽ जेतै। सार कर चाहे नहीं कर हमरा कथी है, जब इते लोग सब देखतू एनी ओनी बस हमहूँ एगो में दूगो लगबा के सार पिटवा देबू। सार के देखे छी कभी बाप के अत्याचार करिए बस पटवा देबी ऊपर, चिन्हल कि नहीं हमरा? हैं? बौआ। कथी? कैला हमरा दुख दिया पर लागल छै बेटा से कहता? तोरा हम कैला दुख देब? दुख दै छी हम रड के रड हिला रहल छी हम। रो हम भूखले मरि जाओ से कहता? कथी भूखले कथी? हम तोरा हम साग पात सब उखाड़ पुखाड़ के खिया दियो तब पेट भरतो। कैला एना बजै छै बेटा? तहूँ झरै के के बजै छै, सुकटीपुर वाली सेहो झरै के के बजै, हम भूखले मरि जाओ। कैला तू भूखले मरबा? कहता? कथी तोरा सुकटीपुर वाली करियो करेजा पर बिजली गिरा दैया? नहीं खाना मांगे गेलियै नहीं दै छौ, कई बेर सठि गेलै। टाइम कते भेलै? टाइम कते होइत होतै, 10-11 बजैत होतै। 10-11 बजे जा तऽ कनि होटलो में अखन तक खाना मिलतो। रे बौआ होटल में नहीं मिलते तऽ घरो में नहीं मिलक चाही। नहीं तोरा था हो कि 8 बजे सब चीज खिया पिया के सब बर्तन धो ले वो तो तोहर मन चढ़ बढ़ गेलो। बुझी घर में पुतहु तऽ 8 बजे रातिो में हमरा दे देत खाइला, ओना नहीं होइ है। मन चढ़ल हो तऽ चढ़ले रह, भूखले रह, हम कुछो नहीं जान छी। हम ही गलती छी तऽ हम ही सुट्टीपुर वाली गलती है, कथी करी हम? ठीक है रे सर, ओते चढ़ि बढ़ि कऽ नहीं बात, हम बुझै छियै दुनू पर पेट एक हो। हाँ वह तऽ बुझते तऽ छा, जा न करिया सार सार कर छा, हम कर छी, हम तेवर देखबी छी कि तू देखबी छा? तू ही बजै छौ किया के? ओ किया के हम कहाँ दुनू किया छी? पहले तो तोरा दुख होइ छल तऽ कहाँ दुनू आब सुक्तिपुर वाली चलि दे तऽ उहे तोरा दुख दैयो। सर कह न फंसबा के मन है, 12 गो बहना लगबे छा। हम फंसबै छी हम से तऽ हे भगवान ऊपरे वाला देखैत होतै। ऊपरे वाला देखिए नीचे वाला देखिए के कथी करी या नहीं करी सब देखिए, कोनो कैमरा लगबे के जरूरी नहीं है। ले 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 तोरा सबके हम कथी कहबौ? आय भूखले मरि जाबो लेकिन तोरा सबके कुछो नहीं कहबो हम, जते दुख देबे के मन हो डाले। तऽ ये कथी राम चालीसा सुनबै ला एक नंबर के बता भऽ गेलै हमरो बुढ़बा, फेर टेंशन दऽ देलक। बुझै छी हमर बुढ़बे के गलती है, आ एकरा चलते हम अपन सुट्टी के टेंशन दू आर गेल जैती टेंशन से। यार हमरा कते गोरा लोकल समझत रहिए, अरे लोकल छियै। बोली पता? हाँ बाबा। केना छै? ठीके छियो बाबा। खान पीन भऽ गेल? हाँ, अभिये खेलियो बाबा। हौ ए ठीक है, इहे पुछलियो। कैला पुछला हा? खैने नहीं छह? नहीं पोता, हम नहीं खैने छियो। कैला नहीं खैले छा? कई घरे खाना सठि गेल है। हमरो घरे सठि गेलो, आस नहीं रखा बाबा। जा। जा, ठीक है पोता। जा। भगवान बउआ, ओ बउआ छा घरे? हाँ, की भेल? केना छै पोती? बड़ चिकन तपन कहा। हाँ, हम ठीके छी। गए गए बाकी है, बेसी बात नहीं कर, खाए लागी मांगतो। रे हमरा घरे खाय ला थोड़ी से हम देबै। नहीं हो पोती खाय ला? नहीं हो, खाय ला मांगाल छल से। हाँ। हमरा घरे तो सठि गेल छौ, जा न काकी घरे देखियो हो तो कहूँ। हौ तऽ कनिको देबै तऽ हम खा लेब तऽ पेट भरि जायत, काया जोड़ा जायत। नहीं हो बाबा, ओना दऽ दितियो। ठीके है पोती। जा न काकी घर देखियो। अपन तऽ अपन आनो नहीं कोई खाली। सब ला खाना मांगा, अभी हमहूँ चलो ये बैठल तो हमरो ला आयल ग। बुढ़वा के आदत है, सब दिन के देते एकरा खाए लागी। हमरा घरे खाना है के? हमरो घरे खाना है के? भने नहीं देले ग। तू नहीं केकरो देबी तऽ हम देबै। ले तू खा। आये अहूँ झपारि देलियै? तो झपारिए नहीं, तोरा दिया अनसंट बजे छलो, हम कहलिए 8 बजे बंद हो जाए, अब तो 7 बजे बंद कर दिए। सूट का उठो बंद कर दिए। खाना बंद कर देबै 7 बजे? हाँ। आया भोर भोर बुढ़बा चाय लाब न, बिस्कुट लाब न, से सब रही कऽ हल्ला करते रही घरे में, से सुनते रही छियै? सब हम सुनते रहे छी, तो गला पचा देने हो तोरा। लाइट के सटि गेली, राठा भऽ गेली, दिन राति भनसे घर में, भनसे घर में, गर्मी में देख तो पसीना से होला फूल बे रसे रसे, खाली दिमाग पर जोर नहीं कर तू, तन बेकार में चानी पके केस उड़ जेतू। तो उड़े जाए कि वही ओते अथी में रहै छी आगि में, ओइ के ताव से देखै छी उड़ि गेल हमे कनि कनि की। आ गाछे हो उड़ल टिकी मात्रे रहतू आप। ठीके कहै छी कि हम जवानी में बूढ़ लगै छी, अहाँ हमरा साथ रहू, बुढ़बा के एक पाइ हम वैल्यू नहीं करै छी। एक पाइ कथी, उहो पाइ नहीं वैल्यू करिहे, एक पाइ तोरा कम बुझायो गाय? वएह कहलियै एको पाइ नहीं करबै वैल्यू हम। हाँ, से है, टाइम टाइम पर खाली हमर वैल्यू करैत रहिए। तऽ अहाँके वैल्यू नहीं करै छी हम? करै छी। जखनी रानी। चाय मांगै छी तखनी चाय दै छी। आँय? हाँ। जखनी कहै छी बाबरी सोंटि दू कखी लगे तऽ हम सोंटि दै छी। हाँ। बाहर जाइके रहै हबा तऽ शर्ट पहिरा दै छी, जूता पहिरा दै छी गोरमे। हाँ। आँय, कथी कमी करै छी? तऽ भोर में कहलियै ब्रश करा दे तऽ नहीं करा देले। हे भगवान, तऽ बुढ़बा रही चढ़ल देह पर ई लाबऽ न, उ लाबऽ न, चाय लाबऽ न, नहीं देखै छी तऽ बिसरा गेली ओही के चक्कर में। अब याद रखिए। हाँ, होते, होते। छोड़ बुढ़बा हे के राजा, हमरा- टेंशन, चल। तऽ हम टेंशन करै छी बुढ़बा के एको रति अहाँके कई बेर कहू। चल ले। अहाँ लै छी टेंशन तऽ कहू, लै छियै? नहीं, हम कैला लेब टेंशन, हम तऽ इहे चाहै छी कहिया बुढ़बा टपकि जाए आ 13-14 दिन कोन काम करऽ पड़े है कऽ कऽ टेंशन मुक्त। तऽ कथी तऽ दुनू प्राणी घूमब फिरब बाजार जायब। रे अबू कुछो खाय ला हो तू कि नहीं हो तो पूरा टोला बुआ गेली, कोई नहीं देलक खाय ला। आय आवाज नहीं अभी हो, कुछ कहलो हो गा? रे सर, हम जे जानती ओते दुख देबे तो चोरिया घर में नून चटा के मार दितियो। बजी देखियो देखियो कथी? बाप केते ज्वाइल ज्वाइल बजै है। कहलिए हौ खाय ला तो दे ने एक मुट्ठी। कत्ता से आय पारल है, कमा के धै नहीं होते। आ नहीं, नहीं, एगो बात कहथिन तो ई बहरे बहरे जाय हमरा शिकायत करे लागी जे सुक्तिपुर वाली खाय ला नहीं दैया। हाँ? देखी त, देखी त, देखी त, हम शिकायत कर लिया आई केकरा ला जाके हम कहलिए या? तभी तो कहलखिन ना जे जाय छी केकरा ला मांग त नहीं दैया खाय ला। तो वह देखो नहीं देवा तो सब त भीख दुख मांग के त पेट पाली पड़त हमरा नहीं। वाव, जब तू बुझी छो हमरा भीख मांग के खाय के है त कैला हमरा दुनू प्राणी के तू खोखरी चाहे ते बजे। अरे अखनो कहीं ना कुछो बना दिया, आई रे रोटियो कहीं ना बना दिया खा लेब हम। रोटी बना देबे रानी? नहीं, अहाँ चाहै छियै जे हमर ई धूप में एते गर्मी में केस जे होइ से उड़ि जाय? नहीं, नहीं चाहै छी हम। तब अहाँ जरूर जे मार्केट घूमऽ जेबै अहाँके साथी संग तऽ कहतै केहन परिवार हबो, नीक लागत अहाँके? तभियो कहैत रही अठमुंडी बोलू। तखनी छोड़ू न, कहैए तखनी कनिका नहि नीक छै ताहि दुआरे नहि। आ धीरे धीरे ब्यूटी पार्लर जेबै, फेसियल करबै, केश आयरन करबै, तब देखियौ तब बड़ाइ करत अहूँके हमरो। चल न तब तो छोड़ दे, चल ब्यूटी पार्लर। तऽ ई बुढ़वा से जान छूटे पीछा छूटे तब न। बाँस ला फोड़ि दे मुड़ी पर। वही बुते होत तो हमने के एकरा बात सुन पर हम बुढ़ौ चल वो निकट रे भाई। चप्पल तकै छी जा। रे बेटा नहीं बुझबे हमर बात। अबै छी बाबू कनी जा न, आब 9 बजे खाना बनबे करते, सुति रहे है, एगो फ्रूटी के पाइप होते शरबत घोर के तू सुति रहे है। देखी तो हाँ कथी भेलो काका? है नहीं कत बोलबे, जान जान कनी बाबू के टेंशन है। कथी के टेंशन काका? चल तू जा ना। कैला कनी छ काका? कथी कहियो रूपचर बाबा, ये चलू ना। दुनू प्राणी काका खा ले, हमरा भूखले छोड़ दियो। एकरे तोरा बात भूखले छोड़ दिहा? बर्दाश्त कर ये 4-5 दिन से। ओहि दुआरे कहै छौ टाइम पर खाना नहीं दे, कतबो तो कद दे भी नहीं। रे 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 आँखि सार, में- रे आँखि में रे पाले। कनिकवा, रे सार हमरा लग कहै छली बोल हम अपना बाप के कोनो दुख नहीं दै छी। आँय सार देखी तऽ बाप के आँखि में आँखि के आंसू ओनाहिते बता रहलू कि सार कते दुख दै छी रे सार। ये ए, सार, रे। सुनबो कर ना कर हाथ देखी तो देखी तो देखी ठीक दुख देबिए हाथ उठबै है, ठीक नहीं कह रहल है। हमरो उठ जातो हाथ तुम उठा तो सार। केना मारबी? एक केन के मारबी हमरा? हां मार के बहुत मारबी मन मन कथी? नहीं नहीं कथी सोच के लिए झगड़ा करैया? हम कतू सोच के नहीं एलिए। कथी बुढ़वा के अहाँ भूखले मारि देबै? आँय ई संपत्ति आई बाप अहाँ के बाप कर जाला संपत्ति रे सार। रे रे बिसरि गेलै सार 15 साल 15 साल अखार महीना कोन कोन महीना सार पंजाब खटलू बाप सार तोरा नीक खिबे के लागी, नीक पहनावे के लागी रे सार, नीक घर में राखे के लागी। आ तै बाप के सार अखिन आँखि में से आंसू निकाली छी सार, थोपड़ा बिगाड़ ये दिया। तो है ओकरे और जो लेकिन झूठ बाजै है। अहाँ बात बुझलिए पहिले लगलिए हाथ उठाबा। देखी रे देखी सार बहू के बोली देखी। कते रे सुनता? सार बहू के बोली देखी रे सार बहू पोसा सार बहू के बोली देखी केना कलाल गे हो। सुन पहिले हमर बात सुन, 2 टाइम चाय दै छै, बिस्कुट दै छै, नाश्ता दै छै, दाल भात दूगो तरकारी दै छै, झूठ बाजे। सब झूठ बाजे, ई छाड़ा के बात अच्छा मानबै। हराओ दे के ई चाय नाश्ता पानी सब चीज दे, झूठ ने बाजना सार चपलिए वो खिनते। नहीं दै छी सब बात एकर को, चढ़ाई सच बात। बढ़ाई। नहीं दे केना कहियो त? देखी दे नहीं दै छी। बेटी कनी बेसी जमा बुझला, सब जमना निकाल देबे हम एक दिन। सार दूर सार तू तू रे सार तू सार ये ने के चोप लटका के सार कतू रहबे सार तू तोरा बुते सार ई रा छतनी नि समरा वाला हो। आ सार बाप के दुख देबे ने सार कोर ही फुटतो जाय में कोर ही, याद रख लिए सार हमर बात। चल काका हमरा घरे खाइ चल, चल हमरा घरे चल। झूठ हम हां तोरा हम फफियाया फफियाया मुंह फाड़ देबो हम। चुप बाजो। एकरे बात बदलल छै। बदलल छै कथी? सार बेटी हमरा मत मान लेले हँ जेना जे जे कहै छल से कर छली हम। अभी तू हमर आँखि खोल देला, दिमाग खोल देला। कथी कथी सब करे बाबू छलो ई तोरा से? छोड़ ना बाबू, गलती भऽ गेलै। एक ना जवाल नहीं छाड़ा के कह गेली हम झपड़ नहीं झपड़लक हमरा के ई देखो अतमा कुई भऽ गेल हमरा। रे रे बाप एकटा बात कहने हो सार, एकटा गायरो पढ़ने हो बाप कहियो। हाँ एहन बाप मिलला सार 7 जन्म जन्मबे तैयो ने एहन बाप मिलतो रे। आ ई कुत्ती हरकती सबके चलते सार अपन बाप के देखी त दशा बिगाड़े छै सार। भाई बेकार बाप जे भाई भागना जो ना भागना। हम भी काल छी रे घर में कि हम जाइ छियै नहीं रहबै घर में। चप्पल के हाथ पहिने गे कथी चप्पल ना तोर बात मानबो हम कहियो ना। रे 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 भागना भागना। अर्जुन अर्जुन बहू के ओते झगड़ा नहीं कर, ओते मार पीटा नहीं कर, बहू के मना करा घर में। आ बाबू के कोनो दुख तकलीफ नहीं होय दे बौआ, नहीं तो बौआ तोरे दिक्कत होतो, तोरे दिक्कत होतो, तुहे कतो हम भगन थोड़े रहबे। दै छी उसार बेटी दिबबी हमर बाप के तो हम मजबूर भऽ जाइ छी। तू तू रहना मजबूत, तू तो खुट्टा नहीं छे घर के, भऽ गेलै कमाए हमरा। वाला छे ना, बड़ मजबूत भऽ गेलै। ले ले ल जो तोरा बाबू चल बाबू खिबेला, हम अपने से बना के चल दै चल छी। हमरा घर खाइ ले। ए, कहता है चल हम दै छी नहीं बना के, आ ल जेबा त ल जा, सब दिन दिअ पड़तो। हम रे तू बेटा छी तू, हम कथी के देबै? जा काका जा खा ला जा। आ तोरा चल दुख तकलीफ न होता कनी कहियो देखै छ मती मारि देने छला मिला के रह धन संपत्ति ए सब सारे एक एक टा ईंटा केना कमेने होई ना से एकरे मत मारने। बुझ गेली जा न तक है ना? एक एक ईंटा कथी हम छोड़ा के गिनू। गिना नहीं कहै छु भाई, कदर करी के बाप के कनी इज्जत करी बुआ। सब चीज संसार कर में दिया कुछो बाप नहीं है, बाप मतार हो तो संसार हो, नहीं तो कौन हार हो दुख जेतौ। दुख नहीं दिए बौआ के बुझले। नहीं देबो बाबू, गलती भऽ गेलै, आब हमरो लाज लगियो। कथी कहै छ चल सबसे पहिने कुर्ता पैजामा किन दै छ फाटल, आ तब ओनरे खिया देबो। छोला भटूरा खाइ छ ने? हाँ, कुछो खा ले बुआ। कोनी छकेला तू तो हमरा निकल नहीं, चल।